सबके प्रणाम और सबके नमस्कार। और हमर ई फर्स्ट ब्लॉग छियै। सबसे पहिने जितना भी हमर दर्शक छो और की कहै छै चाचा चाची काका काकी भाई भैयारी जितना भी छो सब सौर समाज सबके पहले प्रणाम। और हमर पहले परिचय हो जाए। हमर नाम भेलन एक्टर बिल्ला कुमार जी। और की बतिया एखना फर्स्ट बार फुल ब्लॉग बना रहल छियै और तनी मनी अगर टूटा फूटी होतै ओ सब तो सब सम्हाल लियौ। और हमरा मतलब गलती होतै तऽ गलतीके सुधार करियौ और मतलब कमेंटमे बतैयौ कि ब्लॉग केहन बनाना चाही। तनिटा मिस्टेक होइ छै तऽ तनिटा तो सब सपोर्ट करियौ। और तोरा आरके इएह कहै लए हम एखनो ब्लॉग आयल छियै, ब्लॉग बनेने छियै। आ ई वीडियो देखो अपलोड करैके एगो मकसद छै कि जितना तोरा आरके सपोर्ट करने छौ ने फेसबुक पर, दिल तऽ हमर गदगद छै। तोरा आरके सपोर्टसँ 1 लाख फॉलोवर हमर कम्प्लीट भए गेलै फेसबुक पर। तऽ फेसबुकके तरह ही देखो अभी फेसबुकके कंडीशन बहुत खराब चलि रहल छै और हर क्रिएटरके खराब चलि रहल छै। हमे कोन मतलब हमे तऽ नहि कहै छै, एहि कारण फेसबुक पर जे छै ने कोइ फायदा अभी नहि भए रहल छै। तऽ बस तोरा आरसँ मतलब देखो बहुत आदमी जे छै ने गुहार करै छै फल्लाँ चिल्लाँ हइ है, तऽ हमरो एक छोटा सा वएह समझ ले कि तोरा आरके ई मैथिली परिवार यूट्यूब चैनल ई छियै, जे चैनल पर ई वीडियो देख रहल छो, ई चैनलके तो सब सब्सक्राइब करि ले, आ तनी मनी प्यार दुलार दहो तोरा आरके। तऽ देखो तोरा आरके चाहबो तऽ बहुत कुछ हुए सकै छै, आ जो नहि चाहबो तऽ कुछ तऽ नहिए होतै। हमहूँ एगो गरीबेके बच्चा छियै। आ तोरा आरके एतने कहबनि कि ई चैनलके छै तोरा आरके सब्सक्राइब करि ला और एहिपर ब्लॉग अइते रहतै, एहने बात ढेर सारा होबे करतै। तऽ तोरा आरके एतने टा कहबनि कि चैनलके सब्सक्राइब करि ला। और एतना टा तो सब बताबऽ किसान के सब छो और अबरी धान कोन सब लगा रहल छो। देखो धाने पर कुछ बात हो जा अपना मतलब अब बिचर आब गिरे के टाइम आ गेलै, बिचर अभी नहि गिरेने छियै हमे। आ के सब बिचर गिरा लेलो से सब बोलियो। तऽ बस एतने टा ब्लॉग छै, आ एतने टा देखो जादे बात अगर बोलै छियै ने तऽ लोकके आजकल अच्छा नहि लागै छै। और बात सही छै, ज़्यादा बकचोदी नहीं होना चाहिए ब्लॉग में और जितना टा बात होना चाहिए उतने टा बोलना चाहिए आदमी के। बस फिर मिलै छियै अगला दिन तोरा आरसँ। ई वीडियो के लाइक कए दियौ, कमेंट कए दियौ, के सब देखलो, कोन कोन गाँवसँ देखलो। बस धन्यवाद।